एहन सुंदर ने कोनो धाम यो भैया, एहन सुंदर ने कोनो धाम यो भैया। के प्रणाम, हम शेखर झा अहाँ सबके स्वागत करै छी मिथिलांचल क्लासेस पर। जेनाकि हमर सबके मोशन चैप्टर चलि रहल अछि और हम ओहिमे पढ़ने छी अभी तक डिस्टेंस टाइम ग्राफ और speed time graph. Distance time graph में हमसब सिखलहुँ कि केना निकालब स्पीड, और स्पीड टाइम ग्राफ में सिखलहुँ कि हमसब केना निकालब डिस्टेंस। दुनू ग्राफ अलग अलग छलै। आइ हमसब पढ़ब acceleration from the velocity time graph. ठीक छै, अब एक्सेलेरेशन केना निकालै छियै जब हमरा कथी के कोन कोन ग्राफ देल रहतै, वेलोसिटी के ग्राफ देल रहतै और टाइम के ग्राफ देल रहतै। ठीक छै, आब एक्सेलेरेशन होइ की छै, मेनली पढ़ने छी हमसब कि होइ छै वेलोसिटी पर यूनिट टाइम। ठीक छै, तऽ एतऽ वेलोसिटी और टाइमे के बीच रिलेशन चाही, ताहि दुआरे हमसब वेलोसिटी टाइम ग्राफसँ एक्सेलेरेशन निकालैके कोशिश करबै। सबसँ पहिले सिंपल कॉन्सेप्ट जे हमसब डिस्टेंस टाइम ग्राफमे पढ़ने रहौं, जे हमसब इएह पढ़ने रहौं कि जब कभी भी अगर मोशन स्ट्रेट लाइनमे छै तऽ बॉडी यूनिफॉर्म छै, अगर बॉडी कहि देलकै यूनिफॉर्म छै तऽ मतलब ओकर ग्राफ स्ट्रेट लाइन बनतै। ठीक छै, तऽ एतऽ अगर एक्सेलेरेशन यूनिफॉर्म छै तऽ velocity time graph straight line बनतै, अगर velocity time graph straight line देने छै तऽ मतलब एक्सेलेरेशन यूनिफॉर्म छै। ठीक छै, तऽ आब देखै छियै, एकटा एग्जाम्पल लेलहुँ हेँ, समझाबैके कोशिश करब अहाँ सबके। सबसँ पहिला लेलहुँ हेँ कि मानियौ एतऽ एक्सेलेरेशन जे छै से 2 मीटर पर सेकेंड स्क्वायर छै। एहिके मतलब की भेलै, अहाँ सब से ध्यान देबै कि वेलोसिटी की छै 2 मीटर पर सेकेंड एक सेकेंड में चेंज भऽ रहल छै, मतलब प्रति सेकेंड वेलोसिटी 2 मीटर पर सेकेंड बढ़ि रहल छै। ठीक छै, जेना डिस्टेंस टाइम ग्राफमे हमसब की नहि केने रहियै कि स्पीड जे निकालने रहियै d2 minus d1 by t2 minus t1, तेनाहिते एतऽ एकटा टाइम इंटरवलके दौरान वेलोसिटी चेंज हेतै। तऽ वेलोसिटी केना चेंज भऽ रहल छै, अगर मानियौ एक्सेलेरेशन 2 मीटर पर सेकेंड स्क्वायर छै तऽ ओकर जे वेलोसिटी की भऽ रहल छै कि एक सेकेंडमे 2 मीटर पर सेकेंड स्क्वायर बढ़ि रहल छै। ठीक छै, एतऽ हमसब 5 सेकेंडके और एम्हर ग्राफ लेलहुँ हेँ समझै लए। ठीक छै, ध्यान दियौ, देखियौ मानियौ जब वेलोसिटी टाइम 0 छै तऽ वेलोसिटी ओकर 10 मीटर पर सेकेंड छै। आब एतऽ हमसब एक्सेलेरेशन 2 मीटर पर सेकेंड लेने छियै। आब जब टाइम 1 सेकेंड बीत गेलै तऽ वेलोसिटी कते हेबाक चाही, तऽ 2 मीटर पर सेकेंड 1 सेकेंडमे बढ़ै छै, एहिके मतलब वेलोसिटी 12 हेबाक चाही। ठीक छै, तऽ ईसब हमसब 12 पर पॉइंट लेलहुँ हेँ। तब जब टाइम 2 सेकेंड बीततै तऽ वेलोसिटी 14 हेबाक चाही, तेसर सेकेंडमे 16, चौथा सेकेंडमे 18, पाँचमा सेकेंडमे 20। तऽ ई देखियौ जे की बनलै, जब कभी भी एक्सेलेरेशन अगर यूनिफॉर्म छै तऽ ओकर लाइन ग्राफ की बनतै, सॉरी ग्राफ की बनतै, स्ट्रेट लाइन बनतै। एतऽ वेलोसिटी चेंज भऽ रहल छै 10 से 20 और टाइम चेंज भऽ रहल छै 0 सेकेंडसँ 5 सेकेंड तक। ठीक छै, चलू तऽ आब लिखै छियै, आब एकटा ग्राफेसँ समझै छी कि एक्सेलेरेशन ग्राफसँ केना निकालबै सएह देखै छियै। तऽ फेर एकटा हम ग्राफ लेलहुँ हेँ जाहिमे एकटा स्ट्रेट लाइन मोशन लऽ ले, पहिले लऽ लेलियै कि ई मोशन भऽ रहल छै स्ट्रेट लाइनमे छै तऽ मतलब यूनिफॉर्म एक्सेलेरेशन छै। ठीक छै, एहिमे हम एकटा पॉइंट ए और बी लेलहुँ हेँ। ठीक छै, जाहिपर टाइम t1 छै, ए पर जब वेलोसिटी v1 छै तऽ टाइम की छै t1 छै, और बी पर जब वेलोसिटी v2 छै तऽ टाइम t2 छै। ठीक छै, तऽ आब एक्सेलेरेशन होइ की छै, एक्सेलेरेशन होइ की छै वेलोसिटी पर यूनिट टाइम। ठीक छै, v by T तऽ होइ छै, तऽ मतलब एतऽ v की भेलै v2 minus v1 और टाइम की भेलै t2 minus t1। ठीक छै, एक्सेलेरेशन की भेलै v2 minus v1 आ बाय t2 minus t1। ठीक छै, आब देखियौ ई एंगल थीटा तऽ इहो एंगल थीटा। ठीक छै, आब देखै छियै तऽ समझैके कोशिश करै छियै कि अगर देखियौ आब v2 minus v1 की छै, v2 minus v1, v2 minus v1, v2 कते छै एतऽ ई पूरा v2 आ माइनस v1। ठीक छै, एकरो किछु नाम दऽ दै छियै, मानियौ ए बी सी देने छियै, एतऽ डी दऽ देलियै, एतऽ ई दऽ देलियै और एतऽ ई एफ दऽ देलियै, एतऽ जी दऽ देलियै। ठीक छै, आब नेमिंगसँ खेलै छियै केना की होइ छै से देखियौ। v2 minus v1 मतलब ई ओ अगर छै तऽ D B minus D C. D B minus D C की भऽ गेलै B C, D B minus B C D C भऽ गेलै बी सी। आओर एम्हर देखियौ ई भऽ गेलै T two minus T one, तऽ O D minus O E, O D minus O E, ई की भऽ गेलै ए सी। तऽ मतलब कहि सकै छियै V two minus V one V C आओर T two minus T one A C. इएह हमसब डिस्टेंसो टाइम ग्राफमे सीखने रहियै कि केना निकालल जाइ छै स्पीड डिस्टेंस टाइम ग्राफसँ। तऽ इएह चीज आयल रहै, तऽ एतऽ V two minus V one के बदले एतऽ D two minus D one छलै आ टाइम इंटरवल वएह छलै, ठीक छै। तऽ एनाहिते बी सी बाई ए सी भऽ गेलै। आब बी सी बाई ए सी की छै, इएह तऽ छै टेन थीटा, हम समझेने रहौँ अहाँ सबके। आओर टेन थीटा की होइ छै, जब कोनो स्ट्रेट लाइन के हम टेन थीटा लै छियै ओकर की कहल जाइ छै, ओकरा स्लोपे तऽ कहल जाइ छै, ठीक छै। तऽ एहिके मतलब जे बी सी बाई ए सी भेलै ओ की भेलै, वेलोसिटी बाई टाइम, वएह तऽ एक्सेलरेशन भेलै, मतलब स्लोप एक्सेलरेशन छै। मतलब कोनो भी स्ट्रेट लाइन के जे स्लोप हेतै वेलोसिटी टाइम ग्राफ पर तऽ वएह तऽ ओकर एक्सेलरेशन हेतै, ठीक छै। अहाँ एकरा जब पिछला लेक्चर जे देखबै तऽ ओहिमे डिस्टेंस टाइम ग्राफ जे बतेने छियै हम सेम बतेने छियै, ओतऽ वेलोसिटी निकालने छियै, एतऽ एक्सेलरेशन निकालि रहल छियै। तऽ अहाँ सब ओकरासँ कनि समझैके कोशिश करब, ओहो लेक्चर आओर ई लेक्चरके मिलाकऽ अपन देख कऽ समझब, ठीक छै। तऽ एतऽ हम लिख सकै छियै पॉइंट लिख सकै छियै जे स्लोप जे होइ छै, slope of velocity time graph, velocity time graph, ई पॉइंट लिख लेब अहाँ सब। Velocity time graph gives the gives the acceleration for an object moving along a straight line, moving along the straight line, ठीक छै। तऽ जब कभी भी अगर स्लोप जे हेतै स्ट्रेट लाइन के वेलोसिटी टाइम ग्राफ पर, याद राखब तो की हेतै, वएह हमरा एक्सेलरेशन देतै। जेना देखियौ डिस्टेंस टाइम ग्राफ के स्लोप हमरा देलकै वेलोसिटी, स्पीड टाइम ग्राफ के एरिया देलकै हमरा डिस्टेंस, और acceleration time graph velocity time graph के स्लोप देतै हमरा एक्सेलरेशन, ठीक छै। चलू तऽ उम्मीद करब जे अहाँ सब समझल हेबै लेक्चर बढ़िआँसँ। आब हमसब जे अगला लेक्चर पढ़ब ओहो ग्राफे छै, जेना कहलहुँ अहाँ सबके यूनिफॉर्म मोशन बतायब अहाँ सबके, सॉरी मोशन ऑफ इक्वेशन। तऽ अगला लेक्चरमे हमसब वएह करबै। तऽ आइ हमसब ई समझलहुँ, उम्मीद हैत जे अहाँ सब समझल हेबै। तऽ जय मैथिली, जय मिथिला।